विदित होयत जे मैथिली भाषा संघर्ष समिति सम्पूर्ण झारखण्डमे क्षेत्रीय भाषाके सूचीमे मैथिली भाषाके शामिल करय लेल संघर्षरत अछि। एहि सम्बन्धमे हमर एकटा छोट छिन इएह आग्रह हैत जे जतेक मैथिली भाषा भाषी महिला लोकनि सब छी, ओ सब गोटे एहि सम्बन्धमे जे प्रपत्र भेटत, फॉर्म भेटत अहाँ सबके, ओहि पर हस्ताक्षर दर्ज करी आ बेसीसँ बेसी महिला लोकनिके ओहिमे शामिल करी जे ओहि प्रपत्र पर सब गोटेके बेसीसँ बेसी हस्ताक्षर भऽ पानि। धन्यवाद। भाषा संघर्ष समितिके हमरा सबके सफल बनाबऽके लेल हमसब एकटा अभियान चलेलहुँ हँ, जाहिमे हम चाहै छी कि सब महिला घरसँ निकलू आओर एहि संघर्षके सफल बनाउ।